भोला बाबा डमरू किया बजलियै हम तऽ अबिते छलहुँ ना अबिते छलहुँ ना यौ बाबा जलवा भरिते छलहुँ ना भोला मौसी। बाबा अबै छियौ देखी एने सुन पहिले दाइ समय साल नहि नीक छै हँ, तऽ आ की तू भेलै? जे अंगने अंगने भेल बुलै छी तऽ ओहि लए तऽ जे छै से की कहतै तोहर माय जे गेलै ललमुनिया लगै ने हमरा बेटीके जे एना केलकै ओना केलकै दाइ युग जमाना सही नहि छै ये तऽ हमरा जुग जमाना से की मतलब छै ताहि दुआरे ओना तऽ देखी पिछलो महीनामे जे तू आयल रही तऽ केना जे मौगी मुनसाके सबके भाफ निकललै आ तेना आ जबकि तोहर 3-4 दिन में चलि आँय गेलै आ मौसा तोहर कहै छलै जे ललमुनिया आबै छै ललिया ठीक छै लेकिन देखबै चारू बगल कोनो तरहके घटना नहि होइ बुझली ओ नहर कोन घटना होतै मौसी तो तोहर तऽ परवचने रहै छौ बक एते तऽ माय नहि बजै छलै ओतऽ देखी ओ नहर वाली नहि छथिन हँ तकर जे छै से अहिना आयल रहै ओकर भतीजी आ से जाकऽ जे छै से ओहि टोलाके नकसुरकाके बेटा नहि छै छदिया तकरा साथे उड़ि गेलै हमरा ओहि इएह दिन सब रहै छौ, ककर बेटी उड़लै ककर पोती उड़लै तोरा गाम के बात छौ तऽ सब गाम में एहन होइ छै की करबै दाइ लेकिन सब एके रंग हो जाइ छै देखी, मौसी कही ने सब गाँव में होइत हेतै लेकिन हमरा एहन गाँव जे छै से कतहु नहि भेटै एकटा करम जड़ल जे गाँव में हमरा बियाह भऽ गेल गाम सब एके होइ छै लोग अलग अलग रहै छै सब रंग के तऽ ताहि दुआरे दाइ गे हमर गाँव नीक नहि छै तऽ ताहि दुआरे घरे भरि रह आ जे खैमे पीमे जे कहमे से जाकऽ जे छै से ब्याह आबि रहल छै ओकर छै ओकर ओ जे छौ नकभेमा तकरे बेटा आबि रहल छै शुक्र के अयतै कि चाहे सोम के की कहै छै तऽ तोरा लए कपड़ा माँ मौसा भेज रहल छौ अच्छा कोनो बात नहि छै आर खाइयो पियो के कुछ होतौ तऽ कहत हम फोनसँ कहि दियै एतेक तोरा जे छै देखी भगवान हमरा बेटा देलक आ बेटी नहि यऽ तऽ तोरे लऽ कऽ ने हम आशा जुड़ाइ छी आँय हम तऽ कहलियै गे दीदी ललियाके बियाह करिहेँ तऽ आधा खर्चा हम देबौ मौसो कहै छलै कनियादान हम करबै किया तऽ तू दू बहिन छी एगोके जे छै से तोहर माय कनियादान कऽ लेतै एगोके हम करब गे 7 गायके दान केला 7 गो जे छै से जग करै छै तऽ एकटा जे छै से 21 जगके एगो पुण्य पा होइ छै कन्यादान केलाके बाद तऽ ताहि दुआरे बाबू गे तू हमर नाम जे छै से बदनाम नहि कर देखै छी गाँव नीक छै नहि जो कतहु घूमऽ बुलऽ जाइ छी तऽ एहिमे बदनामके कोन बात छी ताहि घुमैएके हेतौ ने तऽ गाँव जइहेँ तऽ अपना गाँवमे घुमि फिर लिहेँ तू बात समझैके ओतऽ कोशिश माय कर नहि घूमऽ दै छै बुझली ओतऽ नहि घुमऽ दै छै जो अङ्गना जो हम ई सब बाहर लै छियै जो अबै छियौ कनि देरमे रुक ना झाड़ू दाइ गे झाड़ू लगा ले हम आबै छियौ कनि गायके सानी लगा कऽ नहि जा कऽ तोरा के तोरा तऽ झाड़ू हम अबै छियौ कनि देरमे गै! लगा देबौ जो हमरा तऽ किछो नहि फुराइए अपन तऽ जनमल यऽ नहि अगर एक थापर बैठाइए देबै तऽ तुरते मायके कहतै तऽ की कहतै हमर बहिन केहन यऽ जे दूध लए हमर बेटी नहि गेलै आ छौड़ी मारै छै हमरा तऽ किछो नहि फुराइ दैए केना छौड़ी करै छै हमरा तऽ किछो नहि फुराइ दैए बात काकी कहलहुँ सजमनिके बिया जे कहने छलियै माँके देबऽके लेल से कनि दियौ जाइ छियै बुझियौ। रोपि दै छियै बौआ हमरा घरमे जे छै से उपजै छै सजमनिके बिया आब अहाँ एलहुँ आ कहै छियै ए काकी तऽ हमरा माँके तऽ कहलियै से देबै तऽ दियौ ने जल्दीसँ यौ बौआ ओहि दुआरे हम अहाँके मार्केटसँ नहि लेलियै घरके पछोतिमे अहाँके देखियौ तऽ शुक्करके हाट लगैए अहाँ तऽ खुदे जे खरीद लेते खैर कोई बात नहि अहाँके माइयो से हमरा बहिन पा रहै छै ओतेक हम नहि बजै छी हमरो कहने रहथिन लेन देन तऽ जे होइत ये हँ हमहूँ ये तऽ अहाँ कटहर लऽ कऽ चलि गेलहुँ क्या बाजी हैं यौ हमरा अहाँके माय मे हम तऽ हमरा बेचऽ मे दुआरे रखने रही लेकिन अहाँ लऽ कऽ चलि आयल तऽ हम कहलियै कोनो बात नहि दियौ की दू करबै कटहर के बिया दियौ अहाँके माय हमर एनाहिते होइ छै आस पड़ोस मे लेन देन अहाँके माय हमर नानी गाँवके छियै तऽ ताहि दुआरे हित प्रेम चलिते रहै छै कहलहुँ की जे हेतै तऽ साँझेमे तऽ हाट छै आइए शुक्र छियै आ हाट साँझमे लगतै तऽ ओन्हीसँ सजमनिके बिच्ची लऽ कऽ अहाँके अङ्गनाके हम दऽ देब अच्छा मतलब फेर देबै तऽ की हम कहलियै करबै? अखने जे छै रोपि दैतियै दैया के दैया यौ अङ्गनामे थोड़े छै काकी एकटा बात कही कथी बोलू बहिन दी आयल अहाँके हँ हमर बहिन बेटी आयल छै ओ। तऽ कथी अहाँ जे छै से आयल छै तऽ अहाँके कथी लए आँखि गड़ैया से काकी आँखि केला गड़ै छै अहाँ उड़ल केला रहै छै हमेशा जखन अहाँ से आराम से बात करी तखन उड़ल रहै छै नहि पिछलो महीना जे हमर बहिन बेटी बड़ नीक वाला अयलै, भोमा भोमा चाचा नहि छै तेकरा जकाँ अहाँ करैत रहै। नहि बजर खसे भमा के समय सकाल जे छै ने खराब छै बुझलियै बौआ तैं पिछलो दुआरे महीना कहि में रहल ले छी, तऽ एनाही गाँवमे जे- सब मौगी मुरसा अहाँके बहिन बेटी आयल हन बहिन बेटी आयल। बताउ जकरा आबै छै बहु बेटी कोइ आबै छै कनिया मनिया नतनी पतनी हम जाइ छियै देखै लए आबै तऽ छै ठीक बात लेकिन जे छै लेकिन घर तोड़े में राखब समय सकाल खराब छै देखलियै ने अखन पुरबारी टोल मोहल्ला में की कांड भऽ गेल यऽ हैं बज्जर खसै पुरबाली टोला में बात नहीं है घर पर तैं दुआरे कहि देलहुँ सुनू खबरदार हमरा जैसे बहिन के बेटी के बारे में एक बेर नहि अहाँ बोल सकै छी कहाँ गलत नहि कहै छी। छियै काकी अहाँ तऽ जे छै पता नहि जे छै लड़ाई झगड़ा के नहि जाइ छै सबके तौला कड़ाही में झाड़ा फिरै लए हमर बहिन के बेटी जाउ, जाउ, सब हमरा केना करैत रहै छै दाय गे दाय लगै छै जेना उल्लो चुलो उल्लो चलो करै छै एनाहु केना कहूँ भेलै हन लेकिन कते काल भऽ गेलै एक बेर राखे तक छौरी अइहन घर लगा दै छियै आ देखै छियै जे कतऽ गेलै हन दाइ कतऽ रहि जाइ छी से नहि जान एना कऽ के कहि देने छी कि मौसी से हम कहुना कहुना कऽ के हम कनि देरके समय लऽ के तऽ बाहर अबै छियै जँ अङ्गनामे रहै छी तऽ मौसी हमर चैन रहै छै अङ्गनासँ निकलली कि टाँय टाँय कर देखी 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 चलि एलही तोरा बिना तऽ हमरा मोन नहि लागे है ना हमरा तऽ खूब चैनसँ नीन अबै छी तोरा बिना जब ये अहाँ फोन केलियै तऽ देखलियै हम दौड़ल चलि एलहुँ बाप रे मन गुदगुद करे सुन न कहलियौ कि हमर मौसी ने ज्यादा देर अङ्गनासँ बाहर रहै छियै हाँ तऽ खौंझाय लगै छै बुझले ताहि दुआरे कहलियौ जब भी मिलऽके टाइम हो तऽ हमरासँ पहिने तू एतऽ पहुँचल रहिहे की की करिए कनी कामो रहे है ए कहलियौ अपना पुचका एगो बात कहियौ अखन तक तऽ सुनले छली कि फेसबुक के प्यार जे होइ छै से तऽ वही तऽ हम फेसबुक से अपना दिल दुनू के तोड़ होइ छै लेकिन दिल के हम दिल कनेक्शन छलै तब ना मिल लेलियै हाँ। आ हमरा की मालूम हम तऽ कहलियै फेसबुक पे होतै दोसर गाम हमरा की मालूम कि अहाँके मौसी हमरे गाँवमे है वएह ने दिल से जब कोनो चीज के अगर चाह लेबी ना तऽ उ तोरा करीब में कोनो बहाने चलि औतौ सब भगवान के ऊपर है सब हाँ, भगवान के सब भगवान के लीला छी। भगवान के लिखल छलै कि हम दुनू एक साथ मिल जेबै सुन पुचका एगो बात कहियौ हम बोल ना हमरा धोखा नहीं ने देबी रे तोरा हमरा पर विश्वास नहीं है विश्वास तोरा छी से लेकिन हम फेसबुकिया एते प्यार करै छी। फेसबुकिया प्यार सब जे अखन देखै छियै ने कि आइ प्यार केलक बिहान जे है से मजा लुटलक आ परसू छोड़ि देलक तू तू वीडियो के केला देखे छै वीडियो सब तऽ बनावल जाय है कॉमेडी सब बनावल जाय तू खाली वीडियो देख के अथी तू सकल ओहन नहि ने करबही तोरा लागे हम एहन करबै लागे नहि छै लेकिन डर तोरा होइ लेल छै देखी तऽ हम दिल्ली के काम छोड़ के एलियै तोरा बिना हमरा मन नहि लागे है मालिक से हम झगड़ा कऽ लेले काम हम छोड़ देब अहाँके तो सब अहाँ के हँ तब अहाँ बिना तऽ तऽ से हमरा मन कहै छियौ जे धोखा खाय ला तू जे हमरा दै नहि छियै आ जब तक अहाँ से बात नहि जे होइ है से हम खाना छोड़ दै छियै आ मम्मियो से आजकल झगड़ा करै छियै अहाँ लेल कोनो बात एते प्यार करै छियै अहाँ बिना हमरा रहल नहि जाय समझलियै कनि जाइ छी आब कोनो देख लेतै हमर मौसी होतै कि हमर बौआ हमरा पीछे पीछे मौसी हाँ। माने पीछा लागल रहे पीछा आब ओकरा हटायल छियै ने तऽ ओकर हक बनै छै कि हाँ, हम ई कतऽ तऽ जाइ बात। छियै नहि जाइ छियै नीक जकाँ छियै कि नहि छियै हमहूँ जे चोरा ई जे मिलै जे छियै अपन से चोरा के से छौड़ा सब रहै है बगलमे तऽ एहि लेल एहिठाम नहि ओते देर खड़ा रहू समझली हँ जाउ जाउ हँ हमहूँ जाइ छी आब से जे भेंट करियै तऽ हमरा से पहिने से तू एतऽ ठाढ़ रही कियाकि हम एते समय एतऽ नहि दऽ सकै ठीक हम जाइ छी हम जाइ छी बाप रे ठीक छै जतऽ जाउ ततऽ जे छै से खिस्से पिहानी हर समय हमरा बहिनके बेटीके कहानी सब होइ छै लगै छै कतऽ के कोन किताब रामायण काकी। उठा कऽ लेलकै की भेल बौआ बिया देलियै हँ दऽ देलहुँ बिया तऽ काल्हिए दऽ देलहुँ काल्हि दऽ देलियै हँ बुढ़िया हमर जे छै भुलक्कड़ छै बतेबो नहि बोलऽ केलकै कर छै काल्हिए शुक्र रहै ने तऽ काल्हिए हाटियासँ दऽ देलियै अच्छा कोनो बात नहि आ कहलहुँ हँ जे ओ जे छै अहाँके बहिनके बेटी आयल यऽ ने सुनू ने आब फेर जे झगड़ा नहि करऽ लग हमरा पता यऽ हँ पता तकर यऽ। जे बियाह करेबै एकटा नीक दाय के लड़का दाय नीक हम लड़का कैला छै जे छै से हमर बहिन अपने जे छै से अथी करतै आये, करतै बियाह हेतै तहिया हम कहने जे छियै हमर दाय गे सार नहि छै तऽ हम सोचै छी ओकरो घर दुआर छै बुझलियै इंजीनियर छै हँ। बातके पहिले सुनू ने पूरा इंजीनियर छै घर दुआर छै सब चीज बुझिते छियै हमर सासुरके बारेमे ठीक छै तऽ हम कहलियै जे छै लाल मतलब अहाँके जे छै ने बहिनके बेटीसँ जे छै रिश्ता करबा दिअ किया एते दिनसँ अहाँके नहि ओकर लड़काके बियाह होइ छलै ए बियाह केला नहि हेतै काकी ये बियाह केला नहि ई हेतै पहिले आइ काल्हि कहू। देखै छियै ने लड़का लड़कीके बुझिते छियै अहाँ सब बात आर अहाँके हम परिवारके बुझै छी अहाँके बहिनके परिवारके बुझै छी सबके बुझबे करै छियै ई तऽ कहू अहाँ मिलत जे तऽ रहतै ने अहाँ जे कनिटा रिश्ता अहाँके तऽ हम नहि कहलहुँ जे बौआ यौ अहाँ जे छै से एगो देखियौ कोनो रिश्ता हमरा बहिनके बेटी लए आँय? अखन बियाह करे वाला नहि भेलै हन। करबै अखन दू करैवला चारि नहि साल भेलै के एखन? नहि, अखन 2-4 साल के बाद करबै। दू चारि कतौ करै छै तैयारी? तऽ अखन पढ़ै लिखै छै। तऽ पढ़ै लिखै छै तऽ कोनो बात नहि। हमर सार सब ससुर सब कहलकैया जे लड़की यदि पढ़बो करतै तऽ हम पढ़ेबै, किया तऽ पढ़ल लिखल छै ने सब परिवार। ई बात अहाँ कहै छियै ने बौआ, तऽ हम अपना बहिनसँ पूछि कऽ तकर बाद, हाँ, नहि तऽ तऽ बहिन- कहतै कि हाँ। जे हमरा बहिन बहिनसँ एहिठमा गेल पूछबै, बहिनसँ पूछबै, हुनका घरवलासँ पूछबै, हाँ, लड़कियोसँ पूछि लेबै, सबसँ। ई नहि कि जबरदस्ती नहि। काकी देखियौ, प्रेम विवाह एक बार जे होइ छै, बार बार तऽ होइ नहि छै। वएह कहलहुँ जे हरदम एकटा जे छै से पूरा गाँव, हमर बहिन बेटी जखनी हमरा लग पैर दै छै, पूरा गाँवके मौगी मुर्सा सब खिस्सा हैयै। खिस्सा के लगा ए, आ अपन जे मौसी ओतऽ एलिया, कोनो दोसर ओतऽ सब एलिया, कहत कि ये लालमुनिया अहाँके बहिनके बेटी आयल हँ, अहाँके बहिनके बेटी आयल हँ, अहाँके बहिन मतलब काकी, की एते लगै करबै, छै गाँव जेना। घरमे एनाहिते एक पूछै छै ने एक दोसरसँ, सब एक दोसरके जानै छै। इएह सब शहरमे कहाँ ककरो पूछै छै? यौ, किया एना करतै? ककरो आबै छै, मौगी मुर्साके पुतहु आबै छै, नातनी आबै छै, बहिनदी आबै छै, बहिन बेटी आबै छै, तऽ कोइ मामाके बेटी आबै छै, तऽ हम ककरो जाइ छियै अङ्गनामे टुआब ठीक छै। करै तऽ लए? अहाँ जे छै पूछि कऽ बता देब, बुझलियै? तखन नहि हेतै तऽ चट मङ्गनी पट बियाह करबा देबै। है है, अखन नहि बियाह हेतै। आ ओ बात हमर बहिन कहत तऽ इएह बात तऽ कहि रहल छी काकी। दाइ गे दाइ, केना सुनबे नहि करै? करैत रहै छी अहाँ कोनो बात। एहि बेर हम ना मौगी के छोड़ि देबै, तलाक दे देबै ओहि मौगी आ ललिए से शादी कऽ लेबै। बहुत हो गेलै भैया हो। ओ बुचका। हाँ, बोल ना। अरे, की भेलो तोहर? हैं, एलो कि नहि मौगी तोहर? है किया अइतै? ओकरा तऽ हम छोड़ देबै हम। है, पागल भऽ गेलियै रे हैं? फोन करी किया? पागल हम रखबै, परेशान हो गेलै ओकरा से हम। करे किया के रखबै? हैं, धिया पुता छौ, ओहिके बाद छोड़ि देबै? एते दिन से गोर छलियै ओ। हैं, तू सब की सीख लेलियै रे? छोड़ा छोड़, बियाह एक बाजी होइ छै, बार बार होइ छै कहूँ बियाह? हैं? ओहि मौगी से हमरा पटरी नहि खाए, समझला? पटरी अरे, बात बात पर खाली गाड़ी दै। आब एनाहिते होइ छै नोक झोक। आब नहि कमेबही दमेबही कम। अखन किछु दिनसँ कमाए लगल है ओहो, 6 महीना कमाइ छी, 6 महीना जे छै घरमे बैसल कथी छी। हमरा कोइ खिया दे, हम नहि कमाइ छी। आँय, ओते रे, जिम्मेदारी समझही, बुझलही? हैं, कब तक जे छै माय बाप पर जे छै कूदैत रहबही? देखे तऽ पहिले शादीमे कते अच्छा बात करै छलै, आब खाली बोहक पोता, बोहक पोता, ई होतो ओ होतो, खाली। की करबही, की छोड़ करबही? देबै हम मौगी के आब। घर है, घरे वाली तऽ छौ। हैं, कोनो बाहर केओ बाहर के कहै छौ? हैं, हो तऽ घर वाली, बता तऽ, घर वाली। धिया पुता के की हेतै? धिया पुता के राखि लेबै, हम सम्हारि लेबै, मौगी के निकालि देबै। धिया पुता के राखि लेबै, बिना माय के धिया पुता रहतै रे? हैं? हो, आब आब ओ समझदार हो गेलै। समझदार भऽ गेलै, कतबो समझदार भऽ गेलै, जब तक माय नहि रहै छै, मायके बाते किछु आओर छै रे। तू नहि बुझै छी किछु। आब केना नहि बुझैत हेबी? बुझैत हेबी, पता नहि, लेकिन तोहर मैया जे छौ ने मारल गेल छौ, बुझले? तोर दिमाग जे छौ ने खराब भऽ गेल छौ। माने हमर दिमाग खराब हो गेलै? दिमाग सहिए तऽ खराब कहै छौ, पता तोरा घरमे नहि ने होइ हँ तब ने। अरे, ठीके तोरा कहै छौ, समझै बातके। जो आराम से रह, बजा ले मौगी के। नहि खायल होइ छै तऽ रोटी नहि परदेश लऽ कऽ पचतै, चलि जो। खाना नहि केहन पचतै। बढ़िआँ तऽ तू दिल्लीमे कमाइ छलै तऽ कैला आबि गेलै झूठ फूस के अखन? हैं, 6 महीना तऽ गेला भेलौ तोरा। ओतऽ कनि गाँव घूमे ला एलियै कनि आब 6 जिनगी 6 महीना पर जोर तोरा की कहबो? कहबा तऽ फेर जे छै अखने ललमुनिया काकी से भेटलहुँ हँ, ओ तऽ जे छै ने बुढ़िया जे छै उड़ले रहै छै, बुझले? पूरे तऽ हमरा वैसे की मतलब हो हमरा? हम तऽ गाँव घूमे आबै छियै। माने तोरा मान की हम दिल्लिए रहियै, दिल्लिए रहियै? आँय? पैसा कमेबही नहि तऽ फेर फेर लड़ाइ झगड़ा हेतौ, फेर लड़ाइ झगड़ा हेतौ। हाँ, तऽ एहि बेर फैसले हम कऽ लेने छी कि ओहि मौगी के छोड़ देबै, नहि तऽ थाना पुलिस करबै, हम तलाक दे देबै। एनाहिते रहबही, जो। जा जा जा, तोरा से बहस हम नहि करबो। लगै छै जेनाकि कतेक अथी करि रहल छै। काकी, गोर लागै छै। हँ, नीक रह। हमर कहिया आबि गेली बौआ? अरे, एलियै छलै, परसुए एलियै छलै, अहाँ से नहि मिलै छलै। दुइयो महीना नहि तऽ गेला भेलो बौआ रे, आ केना जे छै से ई 2 दिन पर आबि जाइ छै, एनामे गुजर जेतौ? से तऽ कनि गाँवमे गाँवोके देखे ला चलि आबै छै ने कनि। दिल्लीमे हमेशा मन नहि लागै है, वहाँ तऽ खाली कामे काम करै छै, तऽ आराम करै ला कनि चलि आबै छै गाँव। देखी, की आराम करबी? 2 महीना पर तऽ किराये भरेमे अथी भऽ जाइत हेबी। तऽ कथी बोले, ओते कमा लै छियै काकी। कहलियौ बौआ, सुनै छौ, कनियाँसँ जे हरदम झगड़ा करैत रहै छी, एगो बाल बच्चा छौ, आब एना करबिही, कमेबी खेबही नहि, चैनसँ नहि रहबही, कनियाँके मिल कऽ नहि रहबही तऽ गुजर जेतौ इएह चालि पर। जे पहिलुकी कनियाँ कते सुन्दर रहौ, आ दिन राति जे तू खटर मटर कयलही, तकर बाद नहि जे छै से उड़हरि गेलौ उ। की काकी अहाँ बोलैत रहै छी? अयलहुँ अहाँ से मिले लए, खाली कनिया वाला बात। एक तऽ हम कनिया से परेशान रहै छी, ओ धोछियाके बेटी खाली कहे बोहक पर खाली गाड़िए दैत रहै। हम की करबो हम? तोरा परेशान करतूसँ दै छौ। पहिलुको मौगी ना बड़ नीक खाना रहै। ठीक से बनबे है पर जो ना बहुत बता, तू बना लेना खाना। नहि, तू जे एना अयबही, कमसँ कम जाइ छी, आइ जे छै से दिल्ली जाइ छी तऽ सालो भरि ओतऽ रहबही, मौगीके पैसा के देबही सब, तकर बाद हरदम अहाँके ओकर कथी ला- बाप आर नैहरासँ कते जड़तै? अगर एना ना करै छी समयसँ देखै छी चारि चारि गो बाल बच्चा वाली उड़ैत जाइ छै आ तोरा तऽ एगो बच्चा छौ अगर इहो मौगी छोड़ि कऽ चलि जेतौ तऽ के मुँहमे हगतौ के रखतौ देखो काकी एना नहीं बोलू कि हम सहिए नहीं कहै हम नहीं छी। घर चलबै छी मानिए के बैठ के खिलाबे का मौगी रे के हमरा से मिलल रहे ओहि दिना पेठिया पर तते हक्को बिको भऽ कऽ तोहर बहु कानब कहै छलै जे ये की कहौं चाची एको गो रुपैआ नहि दैया जनपिट्टा ओ तऽ हमर शुकुर कहियौ जे हमर बाप रे हमर बहिनोइ रे ओ सब हमरा जे साड़िए रे कहियो बच्चेके कपड़ा रे दै छै तब कहियो तेले साबुन एना करबी तऽ चलतौ हाँ तऽ हमर बाबूजी अहाँके कान कान के कहलक तऽ समझ में आयल मगर सच्चाई है कि नहीं जाने छियै माने हम नहीं कमाइ छियै आँय कथी एक माथा कथी टटाइत दे दे रहे हमर आ ससुर से जे कथी दे तोरा दे हमर फोन सास कथी दे दे एक महीना तोरा खाली दिल्ली गेला एगो में भऽ दूगो गेल लगा रहौ। के बोले। एक महीना दिल्ली गेला भऽ गेल रहे बेचारी के एक ठोप तेल नहि रहै कानि कऽ तोरा कहलकौ आ ऊ आबै छलै आँय नक्सुरका के बेटा आबि रहल छलै दिल्लीसँ से तऽ तू एगो साबुनो दऽ दी रखे तेलो बच्चा के कपड़ो आर से काकी कुछो एगो नहि में दूगो लगा के खाली बोले है एक तऽ सबके हमरा खवा देखे देली। छी खाली हर समय अहाँ नहीं देखे छी खाली गाड़िए दैत रहे अइ जो मौगी के जेहने करनी तेहने भारी नहि, एहि बेर हम तोरे फैसला- संसान छिछोरा मनसा सबके बहु जे छै से उड़हरि जाइ छै एहि बेर बुझले हम फैसला करे लेने छियै कि हम आइ छोड़े देबै हम हाँ जो बहुत तंग हो गेल के मुंह में हगतौ के छेड़तौ कोन ए, मौगी कऽ लेबै छोड़ी रे। दोसर बियाह। माय गे हम अखन नहीं आबब हम किछु दिन रहबौ एतऽ आ सब गप तऽ तोरा बुझाइए देलियौ हाँ तऽ तू अपन मौसीके कहियही आ ओते हम नहि जानै छी लेकिन एही गाँवके लड़का छै ई केकर फोन छी गे माय गे ले ने मौसी आलो ले गप कर गोर लगै छियौ दीदी हँ कहलियौ की जे अखन लाली नहि जैतौ हँ किछु दिनके बाद भेजबौ कहलियौ दीदी गे एगो रिश्ताके लेल कहलकै हँ नहि गे एहि गाँवके ओहि गाँव बगलमे छै नहरके ओहि पारमे छै बड़ सुन्दर लड़का छै गे की कहली लाली कहलकौ जे एहि गाँवमे छै लड़का पसन्द कयने छै लेकिन हमरा तऽ एको बेर नहि कहलकै हँ गे मौसी एहि गाँवमे हमरा एगो लड़का से बड़ नीक पसन्द छै हमरा नहि एको दिन कहलकै तऽ हमहूँ तऽ देखतियै रहए अच्छा ठीक छै हम देख कऽ आ दीदी बतबै छियौ तऽ हेतै तऽ शादी विवाहके आगे बात बढ़ेबै ठीक छै रख पूछै छी लाली हाँ के छियै गाँवमे लड़का के एको बेर ने हमरा कहली जे हमरा पसन्द छै गे मौसी मौसी हमरा लाज होइत रहै ताहि दुआरे तोरा नहि कहलियै माय जे- हमरा कहने जेहने रहै ने माय तेहने मौसी ओ तऽ बुझै लाज के छै। कथी छै माय हमरा कहने रहै कि देखी जिंदगी तोहर छौ हम जबरदस्ती ककरोसँ बियाह कऽ देबौ आ कोनो रङ्गके दुःख तकलीफ होतौ ताहि दुआरे मतलब तू अपने जे छै से लड़का पसन्द करिहे जकरा सङ्गे तोहर जिंदगी बीत सके नीक जकाँ आ हम तोरा बियाह करा देबौ दाइ आइ काल्हिके बेटा बेटी तऽ अपन जिन्दगीके अपन फैसला करबे करै छै ओना तऽ माइयो बाप लगबै छै आ जतऽ जे छै से बेटा बेटी कहै छै नहि अगर ओकरा अपना खुशी रहै छै तऽ ओतहि जाकऽ शादी भए तऽ हमरा लेकिन मौसी- नाव बता तऽ हम ने तऽ हमरा एतेक एगो लड़का पसन्द पड़लै तऽ हम मायके बतेलियै तऽ कहलकै कि ठीक छै जे मौसीके कहियही जे पता करतै कि घर घर द्वार के देखऽ पड़तै ने हाँ, हाँ। ताहि तो हम गे दाइ गे बड़ नीक हेतै अगर एतऽ तोरा बियाह भऽ जेतौ ने तऽ लगमे रहमे जखन तखन अइबे गरम जइमे। ठंडा खाइत रहियै मौसी। हाँ गे दाइ बड़ नीक तऽ नाम बता नाम बता दाइ देखिए लेकिन पूरे गाँवमे तऽ केकरा घरमे की दालिमे नून पड़ै छै सब हमरा पता छै लेकिन नाम बता पता ना ओकर बाप के नाम तऽ हम नहि जानै छियै लेकिन ओकर गे नाम छौरो सबके नाम हम सब जानै छियै एते गो से नेटा से लऽ कऽ आ पोटा तक के सबके नाम जानै तोरा छियै गाँव के छौड़ा सब छी तऽ नहि जानबै हाँ, हाँ, खाली ओकर हाँ। नाम फुचका छै फुचका हाँ उ गे अध कपार वाला के बेटा प्रेम करै छै मैया गे मौसी गे हमरा मैया से। हा चुप हा चुप की बाजै छै तू गे ललिया गे ललिया गे प्रेमो कैले तऽ ओहने जे छै से ओहि दू बहुआ सँ गे दू बहुआ गे दिमाग एगो तिमाग खराब भऽ गेल छौ गे तोहर हाँ एगो छौरी से एनाही ओहि डीह पर के छौरी से तेना ओहि छौरी के चक्कर में पहिलुका बहु एतेक सुंदर इंद पड़ी रहे आ तकरा चारि चोरी के मारि चकठवा मारे तऽ उ मौगी छोड़ि कऽ चलि गेलै आ फेर एकरा से बियाह केलकै आ एकरा एगो धिया पुता छै आ से चकठवा 2 महीना नहि रहै छै मौसी दिल्लीमे। की कहि रहल छै सही कहि रहल छी। जे उ शादीशुदा नहि छी ए, शादी तब छै। तो दोसर के बारे में सोच रहल छै भगवान ई पूरा गाँव में एके गो तऽ फुचका छै ओहि अधकपारी के बेटा ओकर बियाह भेल छै आ पहिने तब से। अखन एगो बच्चा छै मौगी तऽ हकाने लोरका नहि छै कुछो दै छै मौगके से ओकर भाय बाप शुकुर कही जे तेल साबुन एहि बच्चाके रिक्स रखने छै उ टट्टी बात आ छोड़बाजी काकी कैले ये। बोलै छै के माय के माय। हैया ले मुरझा चलि ले आँय? चलि ले आ हम काकी से बात करे ला उ तऽ शुकर माना शुकर माना कि की कहै छी तोरा संगे हम संबंध नहीं बनैली ई फेसबुकिया प्यार के चक्कर में तोरा से मिल ली है, तू जुल ली की बोले समय छी? देली हो तू की बोले लेकिन हम संबंध नहीं बनैली न तो तू तू तो हमर इज्जत उतार देने रहते रे। रे कमीना रे, पहले से बौगी रहो तोरा बाल बाल तू बच्चा बात रहो, तो पहले आँय? सुन बात। तब तो हमर जिंदगी बर्बाद करे के कोशिश किया के ले रे, फेसबुक पर बाप रे पटा के बाप। की चाह ले तो किया के एका जिस्म से हम खेल लेबे, अहाँके- एकर इज्जत ल लेबे, एका छोड़ दे भाई। हम अहाँके जिंदगी बर्बाद करी? अहाँके चक्कर में तो हम अपन बॉस से झगड़ा करै छी। हमरा चक्कर में नहीं, हमरा जैसन जैसन के चक्कर में। गए, एना दिल्ली कही छोड़ तो, के आबै छी। एना हाँ, कही। छह महीना गए हम काम ललिया। करै छी। सुन आब तो मुँह खून से पी कहल जाबो, को सुनली, खून पी जाबो, बुझले? और सुनली, छोड़ आब मगरी कहलको को जे जे तू हमरा। बहु छै हमरा, सुनली, मुँह से कहलको जे बहु छै। हम तऽ कहली मौसी के बुझाइ अपना गाँव में हम बियाह काम नहि कराबे करै के छी मन दिल्ली नहीं में, छी, अहाँके चक्कर ताहि में। दुआरे झूठ बजै छी, लेकिन तऽ सच बात नहीं। अरे चकठवा, अहाँके दिल से हम प्यार करै छी। चल, एना जे कैली हमरा बहिन बेटी के साथे से अखनो किया कैली? बजते छै तू। एगो बहुत समरै आइ नहि काल्हि छै। हम अहाँके बहिन से हम बहुत प्रेम। रे अखनो पिलुआ। निकल जो न तऽ कपार भांगि देबो। रे पिलुआ, केना निकल नहि एगो निकलब हम अहाँ। एगो बहुत समरै नहि छौ आ दोसर बहु करे ला चलले त दांत खिसर के त मरिए जेबे रे अहाँके बहिन पिलुआ। के चक्कर में हम बहुत से झगड़ा करै छी दिल्ली आब। तू रे की हमरा बात जैसन है? जैसन केते छौरी के चक्कर में केते मौगी के छोड़बै। हाय। अच्छा आइ हम कीड़ा फैल जतो तोरा, आइ हम कीड़ा। खराब लगे लगलियै। मर्दावा छै छौरा छै तऽ की बुझै छै तो कि सब लड़की के गए, जिंदगी तबाह गए, केने फिरबै? टीपर के छौरी के चक्कर आइ में। फेसबुक पर आ काल इंस्टाग्राम पर। काल तक बाप रे बाप। बाबू सोना, बाबू सोना। आ काटी के बाबू सोना रे, जब तक तोहर हकीकत नहीं जानलियो तब तक उ तऽ शुक्र मना कि हमर इज्जत बचावला वाला रहे। तोरा चक्कर में नहीं ना तऽ आइ तऽ हम आत्महत्या करे के अलावा किछु नहीं बचैत हमरा। हम नहि बुझलियै तू धोखा देबही। हम नहि बुझलियै निकल तू जा धोखा- एतऽ से। बहुत सुनली, कहि दैयै एकरा चलि जेतै एतऽ से, लेकिन हम नहि जाय वाला नहि छी, अहाँके लेके हम जाय। हमरा रे पिलुआ, एगो बहू के चक्कर में त तू एगो तेल साबुन नहीं दै छै। हाँ, तऽ बोलबे नहि आ दूगो करू। बहू जाइ छै करे ला, हाँ, हमर दुनू के दांत मेटर खिसैर के है। त मर जेबे रे पिलुआ। अहाँ सरापल नहि करू, कहि दै छी। कहि दै छियौ चलि जो एतऽ की से। बात है ने रे, ओहि डीपर के छौरी के चलते बा पहिलुका बहू एतेक सुंदर रहे जे उ बेचारी के भगा देलकै, बेटो सर सएह कऽ लेलकै आ एना ही एगो बहू हक्कन करै छै। ओ तऽ अहाँके चप्पल करनामा निकालऽ छल। तू। अहाँके करनामा छल, हमर बहू के सिखा के पढ़ा हमरा की देने। करनामा छै रे? अहाँके करनामा छल, हम नहि की बुझलियै बात कि अहाँ हमरा धोखा देबै। छू मत। अहाँके चक्कर में कहि रहल छियै छू मत। गोर लागै छी अहाँके। गोर अहाँके लागत। चक्कर में हम अपन देखै छी सोन सोन के बेटा बेटी के हम छोड़ रहल छी। हाँ, दिल्ली छोड़ देलू, 6 महीना में आबै छलू आ तब अहाँके नहि माया होया? चुप। अहाँ बिना हम जी नहि सकब। फेर कहि दै छियौ। भगले के तू हमरा अंगना से रे, जे कथी बात जे है ने? मर्द चाहे औरत बाप रे बाप, अपना घिना जलमन देलकै। के अपना मौगी के बीही के अहाँ नहीं से हम प्रेम उ करै। दोसर के भजतै रे, दोसर के प्यार मोहब्बत, उहो फेसबुकिया प्यार मोहब्बत। अहाँके गुस्सा आँय? आबी बाद में सोच सोच कहि रहल विचार के छियौ बात या। अखन से तू नजर के सामने नहीं आई। हाँ, तऽ अभी तऽ पहिने जाइ कहि छी। दै छियौ। मारे विचार करब, सोच फेर विचार। कहि दै छियौ भिड़िए मत। अरे भागली रे, भागली तू एतऽ से। हाँ, जाइ छु हम। दैया गे दैया, आँय गे। माय के नहीं कहिए, हम कभी मजाक केने चलिए, ओ ठीक छै, हमरा कोनो पसंदे नहीं छलै, नहीं तऽ माय जनते नहि तऽ ओकरा बीपी के बीमारी। आब उ तोरा पीछा छोड़तौ? देखली फेर कहै छै जे हम अइबै। आँय, आ तोरा हम एतऽ से भेजे दै छियौ। ठीक छै। ई केना लगै छै जे अलकतरा बीच जे रहै छै आ रोड पर दै छै बरकैत रहै छै, ताहिमे जाके तू लादि देलही जे आब ने एन्ने जाइ छी ने ओन्ने जाइ छी, आब लेसरल रह, आब जेन्ने जेबही तोरा तो हमरा तऽ बुझाइ दैया जे तू अपनो गाँव जेबही ओतौ जे छै से एकदम हम घर नंगरी चलि नहि जेबौ छोड़तौ। आ एतऽ जे अतौ ने तऽ तू कहिए कि ओकर बियाह दान भऽ गेलै, जल्दी बाज। जतेक जल्दी हेतौ जो सामान आर पैक कर, हम तोरा भेज दै छियौ। हम कहै छलहुँ जे बहिन बेटीके ढङ्गसँ बियाह करम धूमधामसँ, बेटी नहि यऽ तऽ कन्या दान करम, सब चीज करम। हमरा मनके बात मनेमे राखि देलक ई धोछिया, हमरा किछु नहि फुराइ दैए। एहि लए कहै छै जे जुआन बेटा बेटी भऽ जायत तऽ ओहिपर हरदम निगरानी रखी, आ नहि ख्याल रखबै तऽ इएह घटना अहाँके हैत।